करबै आब ई दुख हम ककरा गाँव समाजमे सुझेबै खाइयो बेगैर सब कुछ बेगैर हम मरैत रहै छियै भरि दिना ओहि खातिर हम ओहि गाछ तर बैठल रहै छी छौड़ो का बात सुनि सुनि कऽ हमरा बड़ी कर फड़ैत रहै छै भगवान के कहै छियै हो भगवान एहन दुख हमरे टा लेल पड़ल जे सारा संसार के दुख हमरे खोपड़ी पर था एकर खाइयो देबै बुढ़िया रहै छै आगू पाछू करिते नहला खेला सब कुछ कह दिए जा दिए खिए दिए मैं अपने से हम मांगे ले जाए दसनी आ रही थी दुनिया में हमर दोसरे दुनिया रे कोना गेल है कनिया भनसा भेल भए गेलै बाबू कतबो मीठ मीठ बात कहबी भीतरी हमर तोड़ दे जाय खाय लए लाबै एक मुट्ठी ये बड़ो तोरो छै एहिठिना के लागलै कोना गेल आबै छियै तरकारी नहि भेल छै भाते टा भेल छै हम दै छियै ओहे दुनिया के दुख भगवान हमरे कपार पर ठोक दे आइ 11-12 बजे या कही भाते टा बेच लाबो भाते टा नून प्याज दऽ कऽ भेल बाबू आरो कुछो देबह ने अचार तचार तरकारी तुअरा गेल छै दोसर दिन तऽ सात टा आठ टा तरकारी होइ छलै तरकारिये नहि छै भगवान करो जे सब दिना 10 टा 12 टा हो बुढ़बे के खाबे में अठा बजत खसि पड़ै छै की करबै दुख तऽ जे भगवान देलकै हमरा मौसम मात भए गेल छी अचार जरे खा लेते बाबू कथी उ बकरी भेलारी आनि कऽ देलही ओहिमे नहि छै अचार छियै आ पानि नहि छौ कलमे हाथ जे धोअब जे कता खेबै दै छियै भगवान बाबा के तऽ जर लागि गेल है तऽ थोड़ी खेतै कंची छोड़ के भात बकरी भेलारी आइ खा लेते ने एक दिन हम एहन भात खाइ छै तऽ एहन भात बाजै छै दोसर दिन आ तऽ नीक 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 करि कऽ दै छलियै कहै छै आइ नून नहि छै तेल नहि छै लागल मरचाइ नहि छै लागल तऽ बुकनी नहि छै लागल भगवाने कह दे दिन धराबह 3 दिन आ यहाँ दिन दुख हम खा लेते वएह अचारे भात दसन के गा कहिए बेरो सब हाला करी कहियो होला भगवान दसन के गा हो अब ये मुंह में हमरा लतार गोली फूटे जा कोई ओने से हाला नहीं दे तो नहीं फूटे के छै कोई नहि छो नहि हेतै कोई रक्सी पियाओ सब रक्सी पिया है छै सत्ता पर हैं? नहि आबै छै एने तऽ डेरिया मे हम नहि जाइ ए जब रे हम छी रामचंद्र या होगा होगा बाबू या मासु आनि दिअ बाबू के या मासु चटगर चटगर गौ पागो खसी के मासु खेते हाँ काका कनी नुनो दह ने में एक ठो काका गोल लग जा अरे खाना खाइ छ ले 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 खा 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 बैठ ना ले ले खा एकटा बोरा दही ने बौआ ये दै छै दै छै ला बुआ रे छोटू कोन बोरहा ले ले खा ना खा ना हम बड़ी काम से एलियो तोरा लग महा तकलीफ में देखै छै की बात हमर तकलीफ दुनिया में भगवाने ने बुझल के की भेल से कहब तब ना की भेलै हे केहन दूसरा रम खेलना दे छै हमरा लग कहै छै गौ बाबू के तऽ एहन हम राखने छियै से बुझि लही पुतोहुओ तोहर केहन लक्ष्मी सन छौ सब हमरो गाम मे नहि रहै छियै सब कुछ बुझै छियै की ए, मुँह में कोनो बाकी लगै छै कहि सकै छी तो हमहूँ कहि सकै छियै बड़ी नीक हे तऽ गाम घर हमरा एहि गाम मे घर आब अखनी सठि गेल हेतै तऽ घरमे नहि खेलही। देखै ने आब आइए सठि देखै गेल छै हेतै। तऽ देखै छै भात नहि छै आइ तरकारिए नहि छै, चौक जेतै तब ने आनतै। आब सब दिन लॉकडाउन छै, तरकारी महगा भए गेल छै, तब खाय लेबै तऽ एही खातिर कानै छी? कथी खातिर कानै छी? देखा दे बुढ़िया मरला तू बुझै छी कते दिन भेलै या? हँ से तऽ भेलो 15 कोइ के कहने कते दिन भेलै? 1.5 साल से ऊपर भेल तू। भोज खेने रहियै, बड़ी नीक भोज खेने रहियै, से तऽ छै दए के देने रहियै। दही जे भेटल रहे, बाप रे, तड़तड़ाइए देने। आ ओकरे मारा तो दही खेली हमें याद है। आब करबी की? घर बात छै काका, आब सब दिन एके रंग ताकब तब हेतै। अरे तऽ हैं? कहियो नीक नीको तऽ होना चाही है। कि नहि? नहि तऽ से ओ छोड़ा राम खेलन हमरा लए तऽ नहि बजि रहै छै। कहै छै गौ जे बुढ़बा के कहियो तकलीफ नहि, एक हाथ सेवा कए कऽ राति के सुतल लगै छै, केहन के पंखा लगा देने छै गोहाली मे, ओ सब छौ कि नहि? बड़ी बड़ी पंखा लगल छै हमर गोहाली मे, बोरे देखा एक जाय घुमि कऽ। हे, केहन कतऽ मान सुतल? सम्मान तोहर पुतोहुओ केहन लक्ष्मीनिया छौ। हे बोलो से लोक के देह डहाइ छै। तू तोरा मन मे कोनो बात छौ तऽ हमरा सन हित के कही। बड़े दुख ओ से बात सहैत सहैत कनिया के बेटा के सब के सहि लेली। रामचंद्र भैया। हाँ रे बोले। कखनी एला? हे देखी ने कका, काम रहे। कथी रे बाबू, तू हकर बिकर खाने छी गो? हेलो राम खेलन, एकटा बात कह तऽ। बुढ़वा ना हम खा गेलियो काका। बुढ़वा जे छै से तू ही कहैत रही जे केहन खाना पीना व्यवस्था, लेकिन आइ तऽ बुढ़वा ओ राड़ के सुख वाला छै, राड़ के सुख वाला छै। खाना आँय? अरे भाई गोटो दिन आब ओ होइ छै, अपना घर परिवार में चलै छै। सौंसे टोल में सबसे घिनौन माछ है ई। नहि तऽ से नहि बजलो भाई। हट, की बजतो हो? आइ तक कतौ नहि बजलो से। एक रति है घर परिवार में सब दिना 5टा मिष्ठान नहि होइ नहि छै। नहि नहि जे गोटो दिन आइ खाना अखनी चढ़ले छै, चढ़ले बदल नहीं भाप होइना भाप हँ बदल से तऽ निकलै भाप छै। उठै छै। आँय? धिपले छै खाना। तुरंत जलखै खेलकै, तुरंत एकरा भूख लगै छै। एकरा बात में परभन भैया केना के पार लगेबै हम एकरा? एकेटा भगवान छै हे भगवान। हेरो एकरा मनो के बात हम बुझै ले चाहै छलियै, आखिर कारण की? एकर मन कतौ छै आ बवन छै कतौ भैया। ऐसे तऽ तोरा अंगना में तू झोरा झोरा तरकारी लेते रहै छी रौ। हम कोनो चीज के कमी- रामचंद्र खेतै। कोनो अरे हटिया काल्हि हटिया परसू देखलियौ तोरा मौस लेते रही खस्सी के 1 किलो, तू तऽ लाबिते रहै छी, तऽ कोनो एकरा नहि देते हेबी ई कोनो? एकरा कही चल जे देबो ना हमरा खा देबही कि की करबी? एकरा नहि छै कहै वाला भैया। ई राम अपना बेटा के इज्जत खातिर नहि, ई अपना खातिर स्वार्थ में मात्रे जिए छै। अचार लेत बाबू गो, बाबू गो, भात केना के खाइ छै? खा दो ना बुढ़वा जमा खाइ छै। कोनो चीज के कमी छै हमरा? नहि कोनो से चीज के हेरो तू ओहो दिना देखलियौ झोरा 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 तरकारी झोरा लेते छी। तरकारी, मुर्गा मोस कोन, खस्सी मोस तऽ। कोन, माछ कोन, मुर्गा अंडा कोन, बारम्बार लाबै छी। से बात तऽ सही छै। ए 5 5टा तरुआ, आँय? 5 5टा तरुआ, अल्हू तरुआ, परवल तरुआ, कुर्मी तरुआ, कदीमा तरुआ, कोन एहन सजवा? नहि से तऽ हम तोरा देखै छी रे, एगो- सब हटिया तू लाबै छी रे। ओ डर पर लाबि लाबि दै छी, लेकिन कहियो हमरा घरवाली के ई जस नहि देलकै। हेरो तू एक दे ओने जोत। बाप एकरा ई भरने अखनी नहीं ज्ञान आँखि से छौ। लोक खसै छै, हे देखी बाप छियै, संगे संग खाइ छियै, हे देखी। केहन महगा अचार छै। करोना अचार। अरे बा ना अचार तऽ बढ़िया छै। तू ओना जो ओकरा प्राइवेट कऽ के पूछऽ देता हमरा। भैया हे, लेकिन इज्जत नहि राखलको हमरा। जो न जो न, तू जो न रे। बाप कहियो का नहि इज्जत सोच- तू राख लिही रे, बाप का इज्जत की छै कहियो दुनिया नहि में? सोचलकै जे एकटा बेटा छै रामखेलना, एकटा पुतोह छै, एकरो तू खातिर जो जीबै। तू जो ओना जो तो हमरा सब दिना ई तू जो न तब की ओना कहबो रे। भैया, मन तऽ कहियो वही नहि। से समझाल वही टाइम में हम मोर गर्दन मोक दै छियै, काट मोक एकटा दै गप छियै। कहऽ तऽ, तोरा खाय पियै मे तऽ तकलीफ नहि दै छै? मन के बात हमरा तू कह। कहे वाला रहले, अभी तोरे कहू, तू ही उड़िया देबही। उड़िए नहि देबै तऽ तब ने ओहि समस्या के समाधान हेतै। खाइ छी एक अढ़ैया के, लेकिन बड़का मुँह बाबि कऽ, कारण की छौ से कह न। पानिओ दही ने ऊपरसँ, कारण की छौ से कह न तू हमरा, ई की कारण छौ? बाप रे बाप, कोन तऽ बैठ गेल छौ, लेकिन मन के बात तोहर दोसरे छौ बुझा पड़ै छै। की छौ कारण कह न। मन के बात तू नहीं बुझै छी, आब कहिया बुझबी तू? कहबी गप तब न। कनि नून कही ने देते एक तो नून देतै तोरा 7टा तरकारी आ 5टा तरकारी सब दिन भेटै छौ मुंह में नहीं ला देतो हरकत ती हमर गप बुझ न। नून कनिया नून दह करे गाड़ी के वही में दे ले छै ओते धपै के माल जका ए तोरा ई बात दुई रंग बात निकले छ तू अच्छा। कह न हमरा जे कारण की छ जे तू निको के बेजा बेजा के निक कहै छ कारण की छ हमरा कह न तू। हमरा कह न हम कहबै तोरा का तबे बात का तू देखी देखी बाप रे बाप अते टा करे छ तोहर हो अग्नि तऽ तू आब क्या साल जीव नहि जीव कारण की कह न है खा न तू अचार के रग तोड़ न जाइ छ कह न कह न हो कह न कारण की छै दुख वाला बात कहबो एकटा नहि तोरा जैसे फायदा हेतऽ से गप कह अरे ई कहलियो बुढ़िया मरला कते दिन भेलैया हँ से तऽ 1.5 साल से ऊपर भए गेल अरे सब तू घटबै छी कथी रे बड़ ने किए दै छी ऊपर माथा हमरा तऽ हमरा तऽ ओते था नहि छ लेकिन कहब तबे ने बुझबै जेठ जेठ कते है तू 1 साल 13 महीना 13 महीना 13 महीना। एक एक साल में 1 महीना घटबै छी आ 1.5 हाँ, साल भेलै जे कते चलो 2 साल 2 साल अरे नहि खा न तू बाप जनम भात नहि देखने छै भरि से बहुत जनम खातिर एबरिए खा ले अरे बात बुझली ना कहाँ कहल जे बुझबै हम पकड़ हाँ जब नूने संग एते होकै छै ई, तकरा खसी मोच दैत दैत भरि से आधा अंडी खा ले दैत नहि नहि आधा सेर एक पौआ अखनी हम पकड़ै छियै आधा से चोर जब पकड़ ले छै तू बुझै छ हमरो के खसी मोह जरा तू जा सुरता पाली 8 महीना से बाप जलम कहियो नहि देखलहुँ धक परसुओ देखलियै तोरा हम खेलना के लाबैत खसी ए ओ बा अथी चले मुगरा मुगरा तऽ मौ कुछो फेर रहे ने मुगरा की मुर्गा मौस रहे ने फेर हाँ हाँ वएह चले तोरा मन के बात कह ने तू हमरा हो अभी कहलियै थोड़ा छै नहि छै ओ गेलै द्वार पर अखन इएह को नहि देलै कनिया घर मे छै अभी कहलियो कोनो ढिना एक रति भैंस के एकटा कोनो ढिन क्या न दे ए तै पर तू नीक के बेजा बेजा के नीक कहै छ ए तेरी के कहै छौ खेबही तब ने नहि बुझबही नहि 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 बुझा गेलै बात बुझा गेलै बात तब तऽ नून देना तऽ नून नहि नेना छै ओ बाप ठीके जान छै छै। आ उ बुढ़िया जे तोरा क्या देतऽ सेकेंडो हैंड अचार खाबी नहि नहि खाइ ना उ सेकेंडो हैंड जे तोरा क्या देतऽ तऽ उ यदि पानिगरो देतऽ तऽ तोरा नीके लगतऽ सएह ने बात तऽ हमर तू सब बुझि गेली बुझा गेली। सेकेंड हैंड में कथी लए उतरे छी हँ। तऽ फर्स्ट हैंड फर्स्ट हैंड नहि तऽ कनि ओहिसँ एक जति देखलहुँ कनि जेहन हमर चलै पाहुन की ए बाप रे बाप वैसे- मरि गेला हँ कनि ओहिसँ डाउन हो रहतै तऽ अच्छा चुपचाप खा तू तू चुपचाप खा खाइ छियै ले राम खेलन छै रे कहै उ छोड़ा बाड़ी गेल हमरा छै। सामने मे कभी तऽ तकलीफ हेतै ने जे अलगे बाप मे कहि बुढ़ारियो मे अलगे मे कहि देबै कही राम खेलन छै रे हाँ रे लिया ऐ कतऽ आइ कतऽ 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 कनि आना रे ओना बाड़ी मे की करै छी रे बाड़ी मे नहि रहतै तब की कहब मन खराब भए जाइ बुढ़बा के देखैत छी जा एकर मेन बात बुझलियै की ई जे दालि रहे जो नीके एकरा के जो नुनगर भए गेल छै हँ तकर बाद जी 7टा कए के ई कहै जे हमरा खाइए ले नहि दैया ओके उठ पटांग करे के मतलब ए फाइनल आन एठना बैठल छै घर मे रुआब देख बाप रे, कते हल्ला कर खाइला दे देलियै पानि दे वाला बंदो छै ने केना रह सकबी भैया एको दिना रह ओकर सकबी एकेटा मतलब छै एको दिना हेतो अंगना में टिकल मतलब ओकर एकेटा छै खा लै छै थारी ओ बाटी हमरा फेंक कहै दै छै छै एते नाटक भए रहल छै एकेटा बात मे जे हमरा एकटा बुढ़िया बहुत सेकेंड हैंड नहि होइ छै तऽ थ्रियो हैंड के आदमी कहते लोग की कहते लोग जे कहो लेकिन वही पछाड़ी अपना तऽ हिलै छै आ लोग लेकिन ओ अपना कहै ई समांग ला हफ्ता में 7 दिन होइ छै गाड़ी उठा ना मुँह की ताकै छी ओहिठिन बाबू गो मैया गो कनिया से सलाह करू तुरते घर के कोन साधा लै छी ओकरा से सलाह करू की कहै बाबू छौ बाबू एक देर तकर बाद हम भाजि लेने छी जा ने तू कथी लए एक तू लाल पियर करे छै बाप कहै छै बाघ जकाँ कनिया से तू बाप रे, सलाह कर बाप ना लागै छै। डायरेक्ट कही ना तू तोरी वाला ए सुनै छियै कथी बाबू एना फिरिंग रहै छै नहि बुझलियै देखू ने 7-8 टा तरकारी बना के दै छै, ताहिमे कहै छै ई नहि छौ ओ नहि छौ। ये के उराठ में तोरा अंदर नहीं के बाबू आराम कथी लए करै छी से हमरा कह। कहियो ने नहि सकै ओ छै। नहि सकत, ओकर मन छै दोसर ठिना, ई दोसर अरे हमर मन बदलि गेल छै। ई चुमान करब, बुझलियै? ओ मैया सबको बाबू सबको अखन चुमान करतै ई। नहीं उमर नहीं रहले हमर, आब कना के करबै? बाबू सबको तब तू के झेले तऽ रहिए सब। कतबो सुंदर तरकारी दै छै, वएह तरकारी हम खाइ छियै तऽ पियरगर लगै छै, बुढ़वा के नून सँ तीत लगै छै, तऽ कहै छै मसाले नहि एगो छै। नाम चा देबा। हाँ कही ना। एकरा और का तू समझा दे। छौ। ना सुनी। एगो नीक चीज रहतै तकरा तू भेजा कह सकबी कहियो जीवन में? आ यदि मन में कोनो बात रहतै तऽ नीको चीज बेजा हेतै। तोर जा। मन में तऽ तोरा हमर जा। हे छोड़ि दियौ ओहि दुनू रामचंद्र भैया भैयारी के व्यवस्था करे छै अपन उ, आ हम तोरा क्या? कतऽ यऽ रामचंद्र भैया छै ने? भैंस का नीक है। ओकरा कहि दै छियै, एकटा भैंस के क्या देतै बुढ़वा के, झंझट हटि जायत। गाम समाज के लोग कथी कहतै? देखियौ ने, एकटा घर में गोसाइये धर्म छै, एकटा घर छै अपना आरके, बुढ़वा कतऽ सुततै? वही गोहाली में रहतै, सड़ैत रहतै, हम की करबै? कुछ नहि पूरै छै तब बुढ़बा कहै छलै कि आइ नून नहि छौ, हे मरचाइ नहि छोड़ि छौ। दियौ, एकटा करऽ दियौ ओकरा, क्या दै छियै हम? छोड़ू, हटाउ झंझट। जे सब दिना अफजस लगतै, एके दिना ने अफजस लगतै? राम खेलना के बाप क्या पागल भए के लेलकै? मरि जेबै, घर में कुछ नहि पूरै छै हमरा। ए रामचंद्र भैया। हाँ। बात नीक से लड़ै लए हमरा नहि कहै छियौ सकै गो। छै। की भेलो? एना एना में नहि हेतै भैया, कहि बुझलियै? देलियै बुढ़वा के ओकरा दिन वएह दिन बोल। जब बेजत करतै, ओहिसँ बढ़िया ओकरा मन छौ पूरा। फेर उ तऽ वही खातिर अगना में ते झोल उठै क्या छै। देबै भैया, क्या देबै? आ क्या देबी ओते बूढ़ में तऽ ओहो तऽ समस्ये ने भए जेतौ। करबै की हम, करबै की? हमर कोन जुइत छै? रह। अरे ओ कर फूस की की करै छी, खोलि कऽ नहि बजै छै, हम नहि सुनियै कोनो बात। तू जीबही कते दिन? कते दिन? कते दिन? एकटा बुढ़िया के खेलियै हाँ आ दोसर और खेबै जी 16-17 बरस का। पोजीशन घटे छै एकर? कहियो नहि लड़ै छी घटतै। तऽ एना एना हिलै छी कथी ने। ए तऽ की करबै, ओ सामर्थ्य नहि पहुँचै छै। आ बहु करे में सामर्थ्य पहुँचै छै? ए, ओ ओहि पर ओहि छोड़ा के बेइज्जत नहि करही ने तो। नहि घिना तू ने भैया। बुझै नहि छी ओहि पर लोक अरे जो, बुझै। अरे जो जो जो, एकरा भाँज के कर दे, एकर दशा छोड़ है। दे, छोड़ कोनो दे। दशा नहि। तोरा आय तऽ नहि। हम ई पुछलियै। आय तऽ नहि, सुन ने। ए सुन ने। हाँ। हम ई पुछलियै केना से कोनो बेजा नहि ने? बेजा नहि। नहि। आ तू 2 साल में यदि मरि जाही, हाँ, तू सेकेंड हैंड कतऽ जेतै? हम रेल जेतै तऽ कतऽ जेतै? आ यदि मरि जाही? मरियो का हम रेल जेतै ने, तोरा लए थोड़े जेतै। डांग में तेल लेलू सलगा ल, हाँ, आ बूढ़ में बहु केलू अलका अनका ल, बुझते छी बात तऽ जाबे जीबै ताबे ने हमरा लोक आ कहतै। तकर बाद राम खेलक नाम ए, बदनाम। तकर बाद हम देखै लए नदी से उठि देखै के लए तू जेबै नहि ने। जेबही आ तोहर बेटा ए, एकटा तोरो मन बदनाम हेतै। बदलल जाइ छौ, करे देबही तऽ करे दे, न तऽ हमरा कहि दे, हम चलि जा। आइ तऽ नहि हेतौ। हाँ। काल्हि चलै छी हम। हाँ। आ क्या के तोरा हम क्या दै छी? नहि हेतौ बस नहि, हम तोरा क्या के छोड़बो काल्हि। एक तऽ दरभंगे से हमरा नहि भेल छै। दरभंगा ओतऽ तऽ छूटि गेलो, हाँ। लेकिन एहिठिना तोरा करा के रहबो। करेबी? पक्का गारंटी के जो तोरा करा के कनि रहबो। तोरा से अच्छा कनि नीक एक जेहने रहै ने पहिले, ओहन जब भए जेतै तऽ हम खुश रहब। तोहाँ जे छै हाँ, ने नाक एबरी तोरा करा के रहबो, चाहे जे हेतै हेतै आ तऽ मैथिली ढोला मे हाँ और में तऽ नहि भेलै, एहिमे तोरा करा के रहबो। एहिमे हमरा प्रॉफिट पर तो गमै छी। पूरा प्रॉफिट रोज में पर गला तोरा में करा के लगा रहबो, के चल। बुढ़बा के। ठीके छै, ले तऽ हे हम बस तोरे पर विश्वास हाँ, तोरा हम विश्वास केने केने छी। रह। जय भगवान, भगवान तोरा नीके करता। कोनो खास बात नहि छै, एकटा बुढ़वा के एहन दुख देख कऽ तोहर जे एते काम केलह काटै ने किया छी।